आरो करिया पंडीजी एलो। यार पंडीजी नहीं आयत, दोसर पंडीजी खोज लियो। ओकरा पेट में बच्चा है, उल्टी हुई है। आरो सर पंडीजी के पेट में बच्चा ई केना भ सके है यार? आरो करिया तू ठीक से सुनली है ई बात? हाँ यौ, अरे ओकरे घर वाली कहै छथिन कि पंडीजी के उल्टी पर उल्टी भ रहल है। तो यार दिमाग लगाबियो ना, जकरा उल्टी हुई है ओकरा पेट में बच्चा नहीं होता है। अरे सार करिया तोरा बेसी सुनाई दे हो, तू ठीक से सुनबे नहीं केने होबही। अरे उल्टी हुई तो बच्चा हुई है, भ सके है कुछ खा लेने होते ज्यादा कुछ हो ते पर उल्टी भ रहल है। नहीं यौ, अरे बजो में धोखा भ गेल। अरे उल्टी नहीं हो, एकरा पेट खराब है। देखिए यार करिया, हमहू सोचे छलियो तोरा बात के ल क कि यार कन्ना एकरा उल्टी भ सके है आ पेट में बच्चा भ सके है। तू यार कोनो काम नहीं होतो तोरा बुते करल होई हो, बुझली? करिया चल हमरा साथे चल, एकरा घर पर देखे छियै की स्थिति है पंडीजी के। कनाई तो होते तो दवाई तवाई खिया के उठा के नेने एबै ने, पूजा करबाबऽ के। यार तू बुझबे नहीं करे छी, लेट होय है पूजा के। ओकर घरवाली बड़ी बदमाश है, कहीं ठीक से चलब, बुझलियै? यौ के छी अहाँ सब? हम सब आयल छी जयनगर से पंडित जी के खोजे ले। अहाँ उनकर पत्नी छियै? हुनका तऽ पेट खराब है, ओ कतौ नहि जायत पूजा पाठ करबै लए। अरे सार करिया, तू तऽ कहै छलिय कि पेट में बच्चा है, देखली पेट खराब है। तू ठीक से नहीं सुनैत रहे छी। पंडित जी के घर से बोलाबियो ना कनि बाहर, कनि भेंट कऽ लेबै। नहीं बुझलियै कन्ना भऽ गेलै तबियत खराब ओकरा? अहाँ सब लऽ जाइ छियै बजा के आ डलडा में के पूरी आ गहूम के आटा के प्रसादी हुनका खिया दै छियै तऽ नहि पेट झरतै? अरे पंडियो जी के आदत बड खराब है। कोनो चीज कहलक ई उठा के लऽ जेतै, हाँ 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 कह के उठा के लऽ के चलि जाइत रहे है। तऽ केना नहि होत तबियत खराब? कुछो कहलक ई कनि खा लो तऽ धऽ के केना 10 दिन से भूखले रहे तन्ना खाइत रहे है पंडीजी। आब तऽ पंडीजी जायत नहि, आब तऽ हम ही चलब पूजा करे ला। चलू भाईजी, कोनो बात बुझै छियै? हाँ करिया बोल। ए कहै छियै अगर ई मौगी के पेट खराब होतै तऽ के देख रेख करतै? एगो तऽ है बीमार पड़ल आ आटे के प्रसादी अपना गाँव में। चुप करिया, तू नहीं बोल अभी, एकरा लऽ चल मौगी के पहिले। हाँ सुनो, अहाँ एगो दूगो मंत्र पढ़ि कऽ सुनाउ पहिले। पंडित जी के घर वाली पंडित तैने ने हुई है। लऽ चले के तऽ लऽ चलू, लेकिन एते बकवास नहि करू। हमर घर वाला के अपने आटा टाटा वाला प्रसादी खिया देने छी आ ओकरा पूरा पूरा हालत खराब है। भागू दूरा पर से अहाँ सब, भगले। चलू भाईजी, नहीं बुझलियै, बेइज्जती कऽ देलक ई औरत। चलू चलू। या तोरा मंत्र होयो पढ़ल? ओम मंगल भगवान विष्णु ओम कुंडली काक्षी हरि हरो नमः। पुष्पलू सार करिया, झूठे के न तो हमरा केकरो लऽ जाकऽ बेइज्जती करबैत रहै छै। जब तोरा होबे हुई हो पूजा करब तऽ कैला ई मौगी न लऽ गेलै? माथा हमरा टेंशन करा करा पूजा ले। ओम भगवान विष्णु ओम कुंडली काक्षे हरि हरो नमः। तो भाई साहब सब केकरो पंडित जी के जरूरी पड़े, अगर नहीं मिले तऽ करिया के लऽ के जाओ ओतऽ से उठा कऽ कुछो खिया देबै तऽ सार के पेट नहीं खराब होत।